हाँ, नमस्कार दर्शक लोगन, अपने सब देख रहल छी न्यूज घाम घर के ताजा अपडेट में जे आइ मिति 2080 साल चैत महीना के 5 गते के दिन आइ जे मिथिला माध्यमिक परिक्रमा जे 15 दिना के जे नेपाल के सर्व सँ लम्बा दूरी पद यात्रा कहवला माध्यमिकी परिक्रमा जे आइ पर्वता स्थित में रहल अछि, जे जानकारी करायब जे अपने सब देख रहल छी। धनुषा स्थित पर्वता काल्हि खुमा के फेरसँ काल्हि खुमा अहाँके जे छै धनुषा धाममे रहत, आ तकर बाद परसो अहाँके जे छै सतोकरमे रहत, तकर बाद शर्मा दिन अहाँके जे छै औढ़ीमे रहत। तऽ देख रहल छी एहिठमन पर्वताके अवस्था एकटा जानकारी करायब जे पर्वतामे एकटा खेतमे लहरि तोड़ऽ गेल छलै, लहरिया जे कहै छै हम अहाँ, लहरिया तोड़ऽ गेल छलै, लेकिन ओ खेत धनी ओकरा एके ईंटा मारलकै, ओकरा ओहि बेहोश कऽ कऽ ओ आदमी मरि गेलै। एकटा ताजा अपडेट जानकारी के लिए अपने सबके दर्शक सब। आ साथ साथे कहब देख रहल छी अपने सब भीड़के माहौल बहुत एकदमसँ नाजुक छै एहिठमन जे पर्वतामे कहऽ पड़ै तऽ ओते जे परिक्रमावासी सबके श्रद्धालु भक्तजन सबके जे से रहऽमे कनिक हमरा बुझा रहल कठिनाइ जकाँ, आ किएक तऽ एकटा जे चौर होबक चाही ओहिमे कतहु ने कतहु देख रहल छी एकटा अव्यवस्थित जकाँ सेहो हमरा देखऽमे आबि रहल यऽ। साथ साथे एहि बेरीके परिक्रमामे अहाँके लाखोसँ बेसी श्रद्धालु भक्तजन सबके जे आगमन रहल अछि से जानकारी करायब। साथ साथे एकटा चीज इहो जानकारी करायब कि एहिठमनके अवस्था देखल जाय तऽ कतहु ने कतहु एकदम दयनीय रहल अछि, जे तेहन कोनो किसिमके मतलब देख रहल छी अपने सब कोनो किसिमके जे छै एहिठमनके जे सुरक्षामे हमरा कतहु ने कतहु कनि ने कनि खटावस अर्थात कमी कमजोरी लागि रहल यऽ। तऽ दर्शक मित्र सब जे हम जानकारी करायब एकदमसँ जे बहुत श्रद्धालु भक्तजन सब जे छै अहाँके रौदाके छटपटीमे एहिठाम जे छै अहाँके छटपटा रहल अछि। आ साथ साथे एगो चीज आरो जानकारी करायब जे एहिठमनके अवस्था कहऽ पड़ै तऽ तेहन एहिठमनके आयोजक समिति सबसँ ओहन किसिमके पहल देखऽमे नहि आबि रहल यऽ, किएक तऽ खेत सब ने खेत सबमे जे छै अहाँके भक्तजन सब स्टे कऽ रहल अइ। आ तेहन जानकारी करायब एहिठमन जे छै भीड़के जँ बात करी तऽ भीड़ कतहु ने कतहु बहुत भीड़ रहल अछि। आ एहिके ताजा अपडेटके सङ्ग फेरसँ अगिला जानकारी लऽ कऽ उपस्थित होयब, ता धरि हमरा विदा दिअ, नमस्कार।